समधिनी जी केहन लागैया? बड नीक लगैया ये समधी। की कहै छी, घुमिते टहलते ना हमर देह हाथ बड दुखाय लागल हँ, ताहि दुआरे कहलियै कनी दबा दिअ। अब तें तऽ आराम मिलै दबा देते हैं। कनी डाँड़ पर, डाँड़ पर। और चलिएगा आँय? रेस्ट हाउस? कतऽ? रेस्ट हाउस। रेस्ट हाउस नहि होइ छै यौ, रेस्टोरेंट होइ छै। जाइएगा? किया नहि जेबै, अहाँके साथे नहि जेबै? ये ओतऽ जाइएगा तऽ और मजा आएगा। और मजा आएत? हाँ, ओनाहि खूब। तो हमरा अहाँ साथे बड नीक लगैया, बड नीक। आप जे खाइएगा से हम देंगे आपको। अरे खाय के बात छोड़ू, अहाँ तऽ एकदम सुंदर लागै छी, हीरो जते लागै छी। तऽ हीरो हम अहाँ तऽ नहि लगेंगे? वएह तऽ बात है, लेकिन हमर सिया बुढ़बा दत टुट्टा डर टुट्टा एकदम झनकुट बूढ़े। अहाँ भेली कचका लता, आ ओ भेलै पकलका घुल्ला लता। पकलका ओकरा मे मे की कुछो छै? नहि, कुछो नहि, जे खाली बेटे कचका में रहै छै से मजा, आ बुढ़बा सब ले की मजा रहै? वएह तऽ बात छै, अहाँ मे और ओकरा मे जमीन आसमान के फर्क छै। हमरा तऽ मन करे हम अहीं जरे रहितो। तो चलिए ने तो। नहीं, लेकिन अहाँके बेटा की कहत? कर लीजिए ना शादी। शादी? हाँ। अहाँके बेटा की कहत? बेटा हमर हम- जमे हमर बेटी की कहत? बेटा क्या बोलेगा हमको सामने में? अरे किछु ने बोलेगा। तैयो गाँव घर के लोग सब नहीं कहत कुछो? गाँव लोक वाला हमको कौन बोलेगा? गाँव लोक वाला हमको जोर रहा से बोलेगा कोई नहीं। बात तो सही छै। बाप रे बाप, भऽ गेलनि, भऽ गेलनि पूरा गाँव नटुआ के नाच नाचल। आँय, भऽ गेलनि। हाय, ये कोरा ती तऽ लाज शरम हेबे नहि करै छै। हानि गेलनि उठा कऽ पी गेलखिन। आँय, अखन कहाँ पिलियै यौ? या तऽ कथी लए आयल छथिन बेटी दरवाजा पर? आँय, इएह नटुआ के नाच नाचे दुआरे, नाच नाचे दुआरे भरि गाँव के छाड़ा मर्दाबा के देखबै लए गेल छलखिन। हाय, हम किया देखेबै केकरो? हाय, चुप हो, चुप हो। की बाजै छी बुआ रे, ई की बाजै छी? हाय, तू तऽ बाजबे नहि करा। कथी तऽ बाजबै? नहि तऽ हाय, मौगी जकाँ सेनुर तेनुर कललक, लोल लिपस्टिक लगा तऽ हीरो छै तऽ नहि लगल जाय। हीरो बाप क्या हाल हुआ बाप फेर में बाजै बाजै छै। छै भरि दिन जिंदगी। बाप आ रे, चलै छी। समधिनी के देखते मात्र हीरो बनै छ। हाय, तू ओहि आगे में जीरो छी। हाय, चुप हो तू। पाहुन, हमरा सन के हीरोइन के कोई भी देखते तऽ हीरो बने के शौक करते। हाय, चुप हो, चुप हो। एक नंबर के नटुआ भऽ गेलखिन ई। हाय, अरे बा छौड़ी जकाँ छट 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 करै। हम तऽ छेबे छियरवा छौरी। तऽ दिया किया तोरा जोड़ै छौ? कोना हम बूढ़ भऽ गेली जे हम हाँ। कोना पकड़ के बैठल रहू। जकरा बेटी जमा रहतै से नहि बूढ़ हेतै? नहि उ छौरी जे सब दिन जुआने रहतै। अरे उ छौरी तऽ गलती से भऽ गेलै। अखनी हमर कहाँ बेसी 18 19 साल होइ है। हट हट, 18 19 साल जकरा बेटी के भऽ गेलै 22 साल तक, ते तकरा मतारी के हेतै 18 19 साल ओ हेतै, नहि? छौरी के 22 साल भऽ गेलै नै? बात करैया के दिया, के दिया। एहन जे छीचा बिचा रखने छथिन से कथी ला रखने छथिन? हमरा ना नहीं दबारू, ना दबारू से डर लाज लाग जाय है के आ मन कहे छोड़ के अपन घर चल जाओ। हाँ तऽ चल जाओ ना, चल जाओ तो ओने तो भाई लागे छथिन। अपन बेटा के कुछ कहथिन ना। बाजि नहि सकै छी तू, डिस्टर्ब। हाँ, तू ने बाजि सीधा सकै काटि देबो। बाप के अलुआ की बुझै छियै? कथी छियै हो? हाँ, तोरा किया देख जरै छौ तोरा? हाय, देख जरतै नहि। हाय, चल कोन अपना चल, चल। कतऽ चलिए? फेर देख, फेर की देखबै? हमरा सामने में जहिया से हमर माय मरल हन तहिया से ई बुढ़बा के देखत जुआनी जा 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 जा। हाय, जुआनी छोड़े मन होया मारि मारि देबो। छोड़े मन होया। हमरा तू मारि देबो। ये बाप के मर बुझै तू? की बुझै छी? ये बाप हाय, के बुझै छी? समझ समझ, छोड़ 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 छोड़। ई सबटा ई करबाबै छथिन, ई करबाबै। ई करबाबै छथिन। जे नहि अपन अपने नटिन छथिन तेने बेटी नटिन है। हां, बात करै छथिन। तऽ अहाँ कोन कम छियै? जेना नाइन टाका अपना तेना नाइन टाका बाप यऽ। हाय। अहाँ कथी छियै? हे चुप। ये हमर- कथी छियै शंख? किछो कहली समधिनी के गाड़ फाड़ देबो तोरा हम। है बेसी बाजला ना सब बुझि तोरे गेल। लाली पकड़ फेर के से करै तोरे छै। चापि के मारि देबा। जनै ते हमर my टिंगा बिदर फुलबरिया चलि गेलै तनै ते तोरो टिंगा बिदर फुलबरिया भेज देबो, बुझला कि तू नहि? चलि जमे, हम नहि जेबै। बाप रे बाप, हमरा तऽ भाई ई सब सुनैत सुनैत देखैत देखैत भाई अपने तंग तबाह भेल रहै छी। आँय, बुझल तऽ चल चल चल। जखन से आयल हन तखन से हमरा तबाह केने यऽ अरे भरि गाँव के। अहाँ हमरा संगे चलि सकत रह देब कि नहि रह देब? नहि रह देब तऽ रहू अपने, चल लिअ। है तऽ जाउ जाउ, लेकिन इनका से के हम फोन कऽ के अखन हम कहै छियै सबटा बात। बुझल तऽ एकाएक ने भनुआ हमरा फोन केलकै कि देखती ने बाबूजी मम्मी यहाँ पर की करे छथिन, ताहि दुआरे हम जा रहे समधियाना आ जाके मौगी के तक टाइम बात करबै, तक बात करबै आ ठीक कऽ देबै हम। बाप रे बाप, नाक कान कटा देलक हन। कतौ होके नहि हमरा रह जात, कतौ होके नहि। घर पर रह जात तऽ आवाज छोड़ि कऽ छट छट करै छल, ओतौ पर गेल हन तऽ नाक कान कटा रहल हन। समझिया ना आपका पहली बार हमरा ते बेस्ट भेल, पहली बार हमरा बेच कर देला बेइज्जत। अते बात हमरा कहीं ना कोई कहने ऐसे पहुन में हमरा ते बात सुना देला। अते बात यह बात के कारण, यह बात के कारण हम सात सात गुस्सा के छोड़ने छिए। तोरी बहिन सात सात गो सैं के छोड़ने है। अरे तोरी बहिनी सात सात गो के छोड़ने छै। अरे बुढ़वा के तो गुदाई में नहीं करे छियै, जे कुछ बजे के धैले लाग दै छी कैला बात के कारण। हमरा बात कहे वाला के हमर बेइज्जती कोई करत, केकरो हमरा सामने बजे के हिम्मत नहीं होया से पहुनमा। अरे बेइज्जती हमर केला, हमर बेटिया बात कह दैया, कोई नहीं हमरा गुदा नहीं, कोई नहीं गुदा नहीं। समधिनी किया काने छी, रह जाऊ ना। हमरा नहीं रह गया, पागल निकल जेबे। समधिनी आज चल जेबे त हम बपटुअर भ जेबे। बप के यलुआ बपटुअर भ जाई कन हैं, ई चल जेते त बपटुअर केना हेते? बपटुअर हेते ना। आ से देखत ना बुझाइया बुढ़वा पागल भ गेलै। हैं बुढ़वा पागल नहीं भेल, बुढ़वा के बेटा पागल भ गेल है। गमगी तू टपर टपर नहीं बाज, खाली मैं कह के दी कुह के देबो आई, कुह देबो तोरा। कोई तो है कहाँ ना हम तो चल जा, लेकिन कहीं नहीं है। याद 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 बस याद रह जाती है। आहा अपन घर वाला के छोड़ के आ सौ में तो सगाई कर ले, कर ले सगाई। के जगह दे, ये मर जगह ना गेले, एकरा के कहलकै? बाबूजी एलखिन, गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो। की समझ छी और सब ठीक छै? अहाँ तो चुप रहू, चोच बंद करू। उ त सतभतरे अहाँ सतभतरा छी। ई की बाजि रहल छी यौ? सही बाजि रहल छी यौ। बाप रे बैसवा बाप। बैसा बैसा तू बात करै। भगवान दुनू मिल के कान कटेलक, कान ना कटेलक दुनू मिल के। बढ़िया केलखिन जे ई चलि एलखिन, नहीं तऽ इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा हमरा मिट्टी में मिला दैते। हाँ हिनकर ई किरदानी जे ई समधिनी भऽ के या भरि गाँव में नटुआ जकाँ नाच करथिन। हाँ अब इएह कथी जेम्हर जाइ छी तेम्हर लोक सब कहैया रौ तोहर साउस एहन हो, तोहर साउस ओहन हो, तोहर साउस एहन हो। हाँ आँय, अब अहें इएह कहथिन बाबूजी जे कुमार को छाड़ा से बुढ़बो मर्दाबा से सबसे हाँ ही करनाइ जरूरी छै। आँय, कहथिन जहिया से एलखिन अतऽ तहिया से हमरा बाबू के देखै छथिन मुँह कान देखियौ केना भोकना बिलार जकाँ कऽ लेने। आँय, सनका के छोड़ि देने हमरा बाबू के, सनका के छोड़ि देने। अब कहथिन एहि खातिर हम जे बात कहलियनि हिनका ताहि खातिर आब चुनैत चुनैत के कानै छलै आ खाइ छलै, से हमरा दामाद भऽ कऽ हमरा एते बात कहलक। आब कहथिन हम कोनो खराब बात कहलियनि ना? अरे सीखू सीखू, जमे हो गया ना कहै है पूरा गांव के लोग तुक तुक दै है कन। हाँ, जमा के पा गिरा देलिए, हमर नाम हंसा देली। केहन छी अहाँ निमान? जकर बेटी दामाद रहतै से ओ ना करतै से नीक लगतै ना? कहना नीक लगतै? ए नाव गाँव हंसेतै ई से नाव गाँव। बड़ हमर बेइज्जती भेल। आब एक मिनट घर में नहीं रहबै हम। देखथिन देखथिन केना केलखिन। आँय, अहाँ चिंता नहीं करू, हम बुझा समझा के लऽ। तो एको दिन नहीं रहबो हम, एको दिन नहीं। देखी तोहर, देखी तोहर से के कत हमर बेइज्जती कर रहलो तोरा बाप के बजा के। कहि तो एते बेइज्जती करी हमर कोई के पूरे नहीं। गांव और में घूमै छी तऽ की कहतो? सही बात तऽ कहो। कथी सही बात कहे है? समझी अब तो गन्ना नाम से नहीं के। समझी समझी नहीं कह दो, नहीं कह। गन्ना नाम बता दी गगरा देवे गरम गरम तरुआ। बरारे जतना से समधिया ना मायेला, समधि के बाटेला से हो समधि भगेल आई बिरान। या समझ ये समधिनी, ये समधिनी। बाप रे बाबूजी अपने से उठो तो पकड़ के लो जाथी, लो जाथी, देखे जाथी मटकबनी होता। ये समधिनी, ये समधिनी। अरे भाई मलार छूटे छौ मलार, दुनू मिल के मलार गबै छै। चल कथी लागि जेतै मलार गाबै छै? देखे जा, देखे जा। लो जाथी, हम पकड़ने छियै, लो जाथी। बाप रे बाप, गगरा चला ना मैं बता नहीं रे। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, बताइ के नाम। बाप रे बाप। एक मिनट रुक जा, एक मिनट, एक मिनट कनी, एक मिनट बस। समधिनी, ये समधिनी। एक मिनट हमरा समझ से बात कर दे। एक मिनट, एक मिनट समझ कहलो हाँ, होली में आब अरिया खसी के मौसम बना के रखो। हम ठीक छै। बदिया वाला के नहीं राखब। अच्छा, नहि रखबै बदिया के। नंबर दऽ दिअ ने कनी। की कहू समझ, सिम ब्लॉक भऽ गेलै। तऽ ब्लॉक में हम अप्लाई कऽ देबै। अरे, ब्लॉक में नहि जाय पड़तै, सिम ब्लॉक भऽ गेलै। तऽ ब्लॉक में भऽ जाइ छै अप्लाई। के या लुआ बलो चल बाप रे, नाम कहाँ? या एकरा लऽ जाओ, एकरा बंद करू, बंद करू। बाप रे बाप, बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै हमरा बाप के दीवानापन। अरे, एकरा दीवानापन नहि कहल जाइ छै, एकरा पागलपन कहल जाइ छै। आँय, बुझियौ तऽ हमरा साउस के चक्कर में हमर बाप केहन भऽ गेलै, पगला गेल है कान, आस्की के भूत सवार भऽ गेलै। आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे, जेहने हमर साउस आ तेहने हमर बाप, बुझियौ। आँय, लेकिन एगो बात, अरे कोनो सर कुटमैता जाइ छी तऽ अपन इज्जत प्रतिष्ठा, मान मर्यादा, उमर तुमर के लाज लिहाज करी। आँय, कि कोन ठाम आयल छी, केना करू, नहि करू, आँय, कतऽ उठू, कतऽ बैसू, आ से सब एको रत्ती सोचलकै नहि, समझलकै हमर साउस। आ देखलियै हमरा बाप साथे केना करै छलै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बाप आ हमर साउस केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।